ई देखियौ समय, ई जे मकई खेती देखै छियै हमरे भेलै। मकई खेती कथी, ई सबटा गहूम तहूम जे देख रहलियै सबटा ई पूरा हमरे खेते का खेती तऽ बड़ा हाँ। जोर तोड़गर खेती आर रे तब ने ढोरायपुर के ढोरबा छै जिम्मेदार। नहीं, नहीं, आँय? हाँ, खेत बात है, गहूम आर मौसरी आर सब सब रंग के फसल मकई आर केने दाय। मकान देखबे देखी सब केलियै तोरे अपने। खेती हो। दाय केराव अपना सबके बड़ नीक हाँ, लगैत बड़ा छै। नीक लगै छै केराव। देखी देखियौ ने मटर कते के गेहूं खेत मटर। आँय? बाप रे, साग तऽ बहुत अच्छा लगतै खाइ मे। सब किछु बुझियौ कि जे अपने उपजै है खेत में। हाँ, तऽ चिंता कोन बात के? नहीं नहीं, राज चीज भोगत बहुत के अच्छा बहिन है। राज भोगत। हाँ, देखै छियै गहूम सब आ इहो लहरा खेत रहल। अपने छै। ए, खेती में क्या छै गे? निकाल बाहर। धांग दै है महिला सब, बुझलियै? धांग दै है सब का। घास भूसा घास सब करै है, धांग अच्छा, दै है। कोनो बात नहि, करे दियौ, की होतै तऽ। हाँ, देखै छियै खेती सब, आँय? सबटा जमीन भेलै अपने। आब संतुष्ट भेली ने अपने? नहीं, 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 हाँ, बड़ खुश। देखियौ ने ये हाँ। जमीन जथा घर द्वार सब हम बना- सब ठग ठगरी वाला काज नहि करै छी का। हाँ। जे बात जाय जाय सएह काज करै छी। अब जाओ जाओ, अब चलू। कते दूर हम जायब? चलू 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 ठीक है, चल। जाओ। चल। एके बेर हम सब जे है 5 तारीख के अबै छी। प्रणाम। प्रणाम प्रणाम। प्रणाम प्रणाम। प्रणाम। रे मंगरुआ छ रे मोजिया, ई छौड़ा कतऽ लापता भऽ गेल से नहि जानि। ओना का समझा देलियै कि आइ जे घर से बाहर नहि निकालिहे, कियाकि तोहर घट्टा गबे वाला हौ, आ से कहाँ ने कहाँ दुनू घसकि गेल हन घर से बाहर। बुझाइए हमरा कि ओ सरबा होत बकरी चराबैत। आ कुटुम्ब के कहलियै कि हमर बेटा पढ़ल लिखल है, जे घड़ी नौकरी नहि केलक हन तै घड़ी। कहीं जे कुटुम्ब के पता लग जेतै कि लड़का बकरी चरबाबा है तऽ ई किन्नो होतै विवाह शादी, किन्नो होतै? आ कहाँ कोन अते दहेज दिए वाला से करल ये, अते दहेज दिए वाला से आ जाइ छै का देखबै जहाँ तहाँ घुमैत फिरैत आ बकरी चराबैत तऽ इएह डंटा से सुतर के लाल कऽ देबै। रे मंगरुआ छ रे। जवानी में घुमता नी छूटा, मन करे उखाड़ दी जाके ककरो खूटा। हमर बोका भइल ब्रह्मचारी, बोलता हर बकरी काहे आँख मारतिया। अरे बोलता हर बकरी काहे आँख मारतिया। आह आह आह, अरे उड़ित उड़ित उड़ित, हे हे हे, आह आह, ए ओकरा पास नहीं जो। हे रे मंगरुआ। हो बाबू। सरबा कतऽ पर हल्ला कऽ रहल हन? रे मंगरुआ छ रे। की भेला हो? बाप रे बाप, रे रे सरबा कही के आय तोरा ओना का समझा देलियौ कि आइ तोरा घट्टा कहबे वाला हम का, आय आइ तोर देखा सुनी होतौ आ तू बकरी के चराब लगली रे। के रे बकरी? झटक झटक आवे वाला है तो बाबू यहाँ की करे छा? भागा ना। बुझा, झटक के त बुझबे कर छा, अगला बार त घर उजड़ गेल छले, एहि बार नहीं जाने कथी कथी उजड़तै, एहि दुआरे रे, बाने बाने रे, भागा। झटक नहीं तोर घट्टा कहबे वाला हो घट्टा। अरे तो उहे त हम कह रहल छियै कि झटक में अगला बार कितने आदमी मर गेलै, एहि बार कहीं अपनो आर नहीं मर जाइए, एहि दुआरे भागा। ई साला चलबा तू अपन कतनो ससुराल। समझेबै तऽ नहीं समझ रे। झट घट्टा के मतलब नहीं बुझलही? नहीं। आय की होय घट्टा? तोर कुटुम्ब आवे वाला हो, तोरा देखतौ आ तोरा बियाह होतौ लड़की से। हमरा बाबू बियाह होतै? हाँ। सही में? हाँ। के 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 केकरा से? वएह लड़की वाला देखे ला ना रहलौ हन। के तोर ससुराल से? हाँ। तोर ससुराल से? बुझ बुझ रे, दोसरा गांव से आ रहले हैं, बिरदीपुर से। ओ बिरदीपुर से? हाँ। चला न त आबै छियै। ए, चहै चहै चहै। जा, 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 जा। उड़ित, चहै चहै चहै। जा। अरे ई चाहे चाहे उड़ित उड़ित तू किया कह रहल छी? ए बकरी पाल नहीं खाय है, ओकरे पाल खियाबै छियै ना। जिंदगी भर बकरिया बहाबैत रह, आँय यहाँ से तोरा दी दुनिया काटतौ। आँय? ए, त कथी से कतियै? रे, हम माल जाल चाहै नहि छी। चरैया। हम चाहै छी कि हमर एकटा एकलौता बेटा है का, आँय एकरा बियाह शादी कऽ कऽ अते दहेज ली, आ तू जे घटक के घुमा दै छी का, कहै छियौ दायाँ जो तऽ चलि जाइ छै बायाँ। तऽ एना मे चलतै? बकरी सबके की करियै तऽ? कुटुम के पता नहीं लगे के चाही तू बकरी चराबै छी का। हाँ। बुझलही? तऽ कथी कहबै? कुटुम के जे है ठेक फुसिया के तोरा विवाह हम करवा रहलियौ हन। अच्छा। कम से कम 15-20 लाख रुपया चाहिए हमरा। 15-20 लाख? हाँ, 4 लाख की कहै छै ओ 4 चक्का वाला गाड़ी चाही। हाँ। ओहिके बाद कम से कम जे 10-15 लाख रुपैआ चाही, 5 भरी सोना चाही। बाप की अल्हुआ दऽ देता, सपना देखै छा, जा यहाँ से। बुझा बुझा रे, बियाह नहीं करे के हो तोरा? कुमार ठिल्ले बउए बा तू। नहीं कुमार ठिल्ला हम किया बउआ बोतू के तरह, हम तऽ बियाह करब ना हो। आ बियाह करबी तऽ एते पैसा नहीं लेबै कुटुम्ब से। हाँ, आँय? हाँ। चल चल। चल। रे दे बकरी के। आँय? बकरी के बकरी। छोड़ दियौ, साँझ में हे चल के दे। चलि एतै। देखे छा गहूम खा जेतै। बुझाली? चल चल। आँय? घर चल, थोड़ा अबै हमरा, तू घर छोड़े के तऽ भगै छा रे। चल चल चल। हे। हाँ चल ना भौजी, अब सुन ना, कहै छी कि इहे सब काटू ना, ये कते दूर जेबै, देखी तऽ घास सब कते बड़का बड़का है। सुन ना बौआ ये, आ मंगला बौआ जे मंगला बुढ़बा जे है, ओकरा बेटी के बियाह है, आ चलू ओकरे में बरसीन काट लेब, घास बड़ जोरगर है, कोनो देखता भी शादी बियाह के ये लगन है। ये भौजी, ये बुढ़बा कह सुनै छियै कि बुढ़बा खेतिए में रहै है। कि नहीं, बियाह शादी के टाइम में अभी अभी शादी अटेंड करे है बुढ़बा के, कोनी कोनो काम रहे, कोनो एगो दूगो काम है जे खेती पर रहतै, उ त हमरो पता है जे बुढ़ा पहिले खेती पर रहै छलै। है का बरसीन के काट लेने है? नहीं, है ये बड़ जोरगर है, सुबह सुबह आयल छलै बाथरूम करे ने, त देखने रहियै बड़ जोर झमटगर, उ सुनऽ चल पल ना चल। भौजी, ये एकदम बढ़िया से ये टोकरी बरसीन काट लेबै, ओएह तऽ। चलि जेबै। गेहूं ला हो जेतै खाइ ला, बड़ सुंदर। चलू ना, चलू यार, चल, चलू ये ना। ओकर चलू, तऽ चलू। चलू, चलू, जल्दी चलू। खाली देखैत रहबो बुढ़बा के। गे, हाँ, गे, चलू ना। ये या के देख छै कोनो कोनो कोई है। ये भौजी बड़ उपजल है ये। ये पहले मोबाइल के रख दू, रुकू ना ये। ये रुकू ना। ये सुन ना। लाओ, लाओ। हाँ, सुन अहाँ ना। खाली देखू, अहाँ ओ नोचब, बैठू। बाप ये रे बाप। भौजी, बोलू ये ना। अहाँ तऽ बड़ चोरनी बुझाइ छी, कहीं देखते बुढ़बा तब। हम तऽ मायरे में खूब चोरनी रहियै, हमरा के यहाँ देखे गेली, बुझे गेली हमरा बारे में। बाप रे। ये बौआ, आँय? अहाँ आरो कुछ देखैत रहू, बुझलियै? हम करै छी। ये भौजी, बोलू ना। ये हमरा तऽ डरो लगैया ये। डर केला होइया बाप रे, अहाँके? बुढ़बा तऽ हानि हानि के गाड़ी दैत रहै छै जे कऽ। माय गे, कोइ नहि काटै छी हम, अहाँके डर होइया कथी लए? नहि ये भौजी, बुढ़बा एतऽ तऽ बड गाड़ी पड़त। देखियौ तऽ कते लहरिया रहियै में छिटने, आ कहलियै जे एकरा सूखि गेलै हन, सबके लऽ जेबै उखाड़ि के आ दालि दरड़ि के खेबै, से एकोटा जे है मौगी सबमे लहरिया रखने नहि है, सबटा तोड़ि तोड़ि के चोरनिया सब लऽ गेल है आ तरकारी बना बना देखियौ। देखियौ तऽ कते छलै, गुच्छा के गुच्छा छलै मे फड़ल। जाइ छै खेती तऽ देखिए लेलियै, जाइ छै घास वाला खेती देखै लए। ई डकहा कट्टी के जे है ई माल वाली सब चलि आबै है आ सबटा घास काटि के लऽ के चलि जाइ है। आइ जे अगर कोई धरा गेलै तऽ खेतिए में बढ़िया तरीका से उठा उठा के बजारबै, उठा उठा के परेशान कऽ के रखि देने है। घर जाइ छी तऽ वन में उछन्नर करे है, आ वन में रहै छी तऽ घर में उछन्नर करै है। हमरा तऽ कहीं के नहि छन है, सब तरफ से अथी के नहीं है। जाइ छै घास वाला खेती तरफ देखे, कोई मौगी सब तऽ नहीं है। आ देख छै गाना आबै छै, बंद भऽ गेलै बियाह, कहूँ बुढ़बा आ नहि जाओ। ये जल्दी जल्दी काट ना ये। ये माँ ये। चलू ना भौजी, छोड़ दियौ नहीं आओ। मरकी वाला आई तल तक काट के चलि जेबै हम। हमरा आबे तऽ तऽ बड़ डर लगैया, अहाँके कते हिम्मत भगवान देले से नहीं जाने। है जाओ, हमरा से पहिले मुलाकात न करब तब ना बुढ़ा के हम की करै छियै। आइए भौजी, बोलू ना। अगर कोई देख लेता कहि देते बुढ़बा के तऽ। हम छी ना, अहाँ केना लै छी टेंशन? जब हम छेबे छी तऽ अहाँ कथी लए टेंशन लै छी? आँय? अरे। हाँ, रखू ना। उपारी ओने ना ये, ओना बोलत। बोलते कथी कि चल भागि जेबै कि कोनो जानते से बोलते। हमरा घास काटि रहल है। आइ एकरा दुनू के छोड़बै ना। देखियौ तऽ कते बड़का बड़का। छोड़बै ने, गाय कते झमट के झमट करे दही गई। के जमल सब। गे माय गे, गे माय गे। गई, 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 गई। रुक भाग। रुक। गे माय गे। भागै नहीं, छोड़बै तोरा, छोड़ही। रे बुढ़वा रे। नहीं, नहीं, छोड़बै। गे माय गे। आइ दौड़े, दौड़े जा, जा लोक सब। गे माय गे। ए, धरा ये छोड़ पकड़ो सो ये। ए, ए। गे माय गे। छोड़बै नहीं। रे कर फुटा रे तोरा। ए, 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 गे माय गे। तू केकर बच्चा, केकर पुत्र? रे तोरा ये भौजी, तोरा दाँत से छोड़ दियै। देह में नहीं सटबौ। तोर कोनो हम जजात तू हमर कर लेलौ। घास किया कटले? तोर कोनो हम जजात किया घास के लै? दू घास बच्चा गेल। हमर 2 महीना से दू महीना से हमर गैस चुक रहे है। बाप रे बाप। गैस चुक रहे है तो का ठीका हम रखने छियौ। जग्गा सार से पाल खिएबा के। तोरा से रे आबै छै बाबा, पाल तू खिया। पा, तोरा देह में सटबौ। देह में भेल। रे, हमर सेहत है। केकर बाप छै? केकर पुत्र मार छै? भाग नहीं है। ये, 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 ओकरा छोड़। ये, केकर पुत्र ये भाग नहीं है। ये भाग नहीं है। ये भाग नहीं है। ये भाग नहीं है। छोड़े वाला नहीं छी। ये भाग है। छोड़े मोबाइल वाला पकड़ू, नहीं छी। मोबाइल पकड़ू, ए, मोबाइल पकड़ू। दंड लेबै, जुर्माना लेब। देखियौ, देखियौ। ए, देखियौ। तू हमरा से लड़, तू हमरा से लड़। तोरा से हम किया लड़बौ? तोरा से दंड लेबै, जुर्माना लेबै। बाप रे बाप। ई सौंसे खेती के देखता। दूगो घास की खो लेली हम। तू खिया आई हमरा तऽ ई देह में सचेत रहल। तोरा अपना दिमाग नहि करे देख। हमरे ला तू माल पोसने छे? हमरे ले? हाँ, बुझलियौ। तोरा माल के डकहा पेट में धऽ दियौ। तोरा ने चल कतऽ भाई, जेतौ? पकड़ लो महींस के गाय के, पेट खराब हो जाओ। गे माय, गे माय, जे 2 महीना से हमर गाय चुकले है आ की केली आ घास उड़ा गेली। ई कोन तो बात केकर बल छले, केकर बल छले जे भागले मौगी? ए हमर नौ नै छले, ककरो बम नै छले। ना छै त दुनू सिक्खा बुद्धि क के सबटा हमर घास उपटा देले। त तोर कोन जात काटले? गे बना जिया तोरा लाज नै होइयो, गे तोरा शरम नै होइयो, लाज के पानी ढरकलो के बेशर्मी बेहाया। क्या त बेहाया सन कर पागल है त केना हमरा पकड़ के घर बना के बाप रे बाप पकड़बे करियो। हम हमर सेया जे चिंतो ना ई कथि कहतो से की बात। चल तू पहले गांव, तोरा हम जात काट लेलो रे, गांव चल पंचायत बैठेबो, तोरा जे कर के कर, मुखिया सरपंच के उतार। हम ओन मौकी ने लागी बूढ़ छता बूढ़ नियर केते महंगा हम जमान गिच्ची का मेरे तू लेली। सर जमान की मेरे तू सर ए कोई ना के जादे गए त हिरिंग मोछ मिरिंग वाला नहीं कर, एत्ता से हम हाई कोर्ट सुप्रीम कोर्ट के हम दौड़ा देबो। इहे तू घास कतो खातिर। चल, तू कतो चल, हम तैयार छियो, हम उ मौकी ने लागी 64। बाप रे बाप, बाप रे दुआ घास की केली उ भौने हमर रोन लके भाग गेल। ऐ त हम अपना माल जाल के छी, अपना सुखे की तोरा सुखे? अब हमरा के तोरा सुखे हम केने अब छियौ? हमरा के बताई आँय? तोर खेती हौ, केकर हमरा खेती? की मालूम केकर खेती है? पूरा टोल के लोग के पता है कि मंगला बुढ़वा के खेती है। आ हमरा की पता, हम हमरा नया के आयल खेती छी। में कहाँ जाइ छै? हो गेला हम नया न रहै छी त हमरा की मालूम कहाँ जाइ छै? हमरा खेती में किया कोई अबै है? कहाँ के देब ठनका गिर जाए बज्जर कर जे मर ए जेतै। हमरा किया बजबिया बोले कसुआ मारतै? के। कौआ के हम जीख रे चखरे मारबै। तू जल्दी मारबे। हमरा देह पर ट्रैक्टर हमरा के केस करा तू। कौआ के हम रे, जीख रे छियै, तोरा हमरा हम पर केस ट्रैक्टर करबौ। चढ़ जेतै, बुलडोजर चढ़ जेतै, तैयो नै हम मारबौ। बैठ जो रे। अखने रे, मारबै। मर्दाबा। तोरा घून धले त रे, तू जे से के किला पर राज करे छे उ से भोगबे ने, रे, मर्दाबा। उताने घुरी चल जेतौ, रे, उताने तू हमरा घुरी पर चल केस जेतौ। करबा रे। रे, तोरा पर हम केस करबौ। हमरा पर करबी। रे, हमरा तू हमरा रे, तोरा पर लागे तू पर जेंस रे, बेमारी पकड़बो रे। किया ने, किया ने पकड़बो? और लोग सब बगन हो, बगन हो। बाप रे, गे माय गे, गे हम काऊ के नाले बुआ यो, गे माय गे माय, गे माय गे, एकरा बज्जर खसि दे पर, एकरा बीमारी हो जेतै देह में। क्या ना सर तरफ पकड़ते बीमारी वाला। बाप रे बाप, हम हाथ में ले। की भेल, की भेल, की भेल? नहीं बुआ यो, हम रास्ता में गुजरे छली, हम कहलक कनी कनी आउ ना, कनी कनी घास उठा दू ना, हमरा भरि पना के पकड़ के बुआ यो। की, बुढ़वा? ये यो, अहाँ हमर इज्जत केते बर्बाद झूठ बोले, बाप रे बाप, कोरी फूट जेतै। हे बुढ़वा, ये काम के कर छौ? हम सारा के केना मुंह देखेबै यो। गे माय गे। देखियो, देखियो, केते झूठ बोले। हे, कोरी फूट, मुंह में घाव भ जायत, हे फूट फूट के भगवान। बूढ़, बूढ़ पुरान के इल्जाम बुढ़वा के लगाबै छै जे। निकले गे माय, गे माय। बौआ, देख, तोरा आ बुढ़वा, तू खाली नाम के जमींदार छौ। ए, ये बौआ ई सब यो, काम केना कऽ देलहो? हम गाँव समाज में केना मुंह देखेबै यो, हम केना चलबै यो? केना मुंह यो, हम नामी गाँव के चले गाँव के तू यो। एकरे पर विश्वास करै छै? ई देखै छी सबसे घास हमर काटि लेलक हन। ताहि दुआरे कहलियै दूटा मौगी छल तऽ एकटा भागि गेल हन, घास धरा गेल हन। घास काटके तऽ इज्जत लूटे के काम है ने। इज्जत हम किया लुटबै? ई मौगी हमरे उठा के बाजार नहि चल आ जब तोरा सबके देखलको तऽ हमरा ऊपर चढ़ि गेल। अच्छा देखे छियै यो, बूढ़ भऽ पेट के निशान है, निछोड़ के बाप रे बाप। देखियौ हे, देखे छियै। बूढ़ पुरान के जे ओकरा कलंक नीक नहि नहि छोड़ियौ जे कहि देलियै। हे दादा दिन कर एकरा बज्जर खसा दे पर। देखियौ, तोरा देखियौ, बज्जर देखियौ। खसतो। हो, तू गाँव में हमारी सब- तोरा बज्जर गिरतो। चुप, चुप, चुप। हमर से जे है, जे ना बिना कॉले टच नहीं करे है। तोरा बज्जर खसतो रे। रे तोरा नीक नहीं होतो रे। देख केना ना बुआ ई यो, काम बदलाव? केना हमर शरीर के छू बौआ, हम नहि देलियौ। कुछ केलियै हन ओकरा। गे माय। तोरा ई सब करे के चाही। हम कहू के नहि रहली। बता तू कहाँ केने रहतै? बाप रे। केहन दिन समय चले ठीके कहे घोर कलयुग बाबा चले। यो, सुख मत हम अपन भौजा ननद के भेज देलियौ। ओना कोई की नहीं करत रहियौ। हो, गे माय गे। एते मन पपा हो। हे बौआ, एहन हमरा कोनो मन में बात नहीं है जे तू सोच रहल छे। आइ तक हम कोनो छोरी मगिया बेटी पुतोह पर नजर उठा के नहीं तकलिए हन। रे, तोरा देखै नीक छै तऽ नहि मुड़ी रे। हम गोत लै छियै। तोरा बज्जर खसतो दे पर रे। अखनी केना तू चढ़ल छलहो? हाँ। ई अपने चढ़ि गेलै हमरा देह पर, यो हमरा बाबा, चढ़ा यो। लेलकै। यो, हमरा डाँड़ दर्द कर लगल यो। एते वजन कर कथी खाबे जा, ए, बीमारी वाला। कोरी फूटि जेतौ, सुन, लखवा मारि देतौ, सुन, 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 सुन। घून धऽ लेतौ देह में। लगभग 100 कुंटल के बीमारी वाला। की खाया नहीं खाया? ऊपर से चोरी उल्टे से ना चोरी। तू बौआ, हम गलती नहीं केलियै, हम केकर कसम, हम मरला हा बाप के क्रिया खाइ छियौ, जोरे मरला हवा जोरे नाना के पोता। क्रिया खाइ छियौ, हम तोरा नहि बात एकरा हम विश्वास जबरदस्ती करबो रे। करै छियौ। सुन, तोरा सुन, बात विश्वास करबो हम। तू छेछरा छ, छेछरा। सुन रे, सुन, की करबै? नहीं बुआ यो, यो हम केना रहबै यो? यो हम समाज में केना मुंह देखेबै यो? तोर कहियो नहीं तऽ सब सुनि जेतौ, अखन तऽ कोइ नहि देखलकै। चुप, हम साला कोन जान जपाल के चक्कर में पड़ि चुप गेलियै। चुप चुप, अहाँ जाउ। विवाह के सब के लगे काम वाला है। ए बुढ़ भाई, तोरा सही में तोरा खनी ए छोटका लडुआ, लडुआ बुढ़वा के दूध दे खनी। हां, दूधा दूधा मुंह के पकड़ा ले। गांव में गलत काम कोई गाँव में गलत हम नहीं, हमने कुछ कर लिया, हमने कुछ कर लिया। जान से मैदा गया, छोए के नहीं है। जान से मैदा इज्जत लूटे चले आप ये पकड़ ज्यादा नहीं मारी, ज्यादा नहीं मारी, नहीं तो होती ला हम बाप रे बा गे में गे में गे मगिया तोरा नीक नहीं होतौ गे गे नीक नहीं होतौ तोरा उल्टा ले तू घासो काटि लेला आ ताहि दुआरे कहलियो तऽ तू हमरा मारबो केला छोरो सबसे मारि खेला तोहर कोनो गलती नहीं हो एमे हमरे गलती है, हमरे गलती है, हमरे गलती है जे मौगी से हम मुंह लगा लेली रे बाप रे बाप देख लेलिए दर्शक बंधु कहावत में है कि तिरिया चरित दैबो न जाने जब देवता पिता नहीं जानल के तो हम इंसान कतऽ से जानबै देखियौ नीक बात कहलियै जे हमरा खेतीमे किया घास कटलै तऽ उल्टले हमरा फंसा देलकै जे हमरा साथ जबरदस्ती करै छै बुझियौ आइ काल्हिके जमाना ठीक नहि है महिला सब कखनो फंसा देत ताहि दुआरे महिला से मुँह नहि लगायब थानो पुलिस देखै छियै महिलेके बात पर राजी होइए मर्दाबा कतबो चिल्लेतै कतबो कानतै तऽ मर्दाबा पर भरोसा नहि करतै छौड़ा सबके कहलियै कान खींचके कि बौआ हमर गलती नहि है तैयो छौड़ा सब मारिके चलि गेल लेकिन नीक नहि होतै मौगियाके नीक नहि होतै जे से पर गुमान करे ओकर से मरि जेतै राड़ भऽ जेतै बाप रे बाप।